व्हाट्सएप कंपनी भी आब व्हाट्सएप पर चैनल बना के पैसा कमाए के मौका दे रहल छै। 2023 में व्हाट्सएप पर कोन तरीका से चैनल बनाबे, जेना यूट्यूब पर चैनल बना के चैनल मोनिटाइज करके पैसा कमाए छै, ओनाहिते व्हाट्सएप पर चैनल बना के पैसा कमा सकबै कि नहीं सकबै, एहि के बारे में अहाँ सबके विस्तार से जानकारी देबऽ जा रहल छी। साथ ही सब हमरा चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब कर लेब और फेसबुक पर देखै छी तऽ वीडियो के लाइक कर देबै। अहाँ सबके पता है कि व्हाट्सएप कंपनी मेटा के है और मेटा चाहे छै दोसर प्लेटफॉर्म जगह भी व्हाट्सएप पर भी चैनल पब्लिक बनाबे और वही के थ्रू पैसा कमाई करे। सबसे पहले अहाँ सबके जानकारी देबऽ चाहे छी कि बहुत आसानी से नेपाल में भी व्हाट्सएप पर चैनल बना सकै छी। सोशल मीडिया पर कोनो भी प्लेटफॉर्म पर जबै तऽ अहाँके सबसे पहिले अहाँके चैनल के ग्रो होय पड़ै छै पैसा कमाई के लागे। यदि अहाँके चैनल ग्रो नहीं होइ छै तऽ अहाँ कोनो भी सोशल मीडिया से पैसा कमाई नहीं कर सकै छी। व्हाट्सएप पर चैनल बनाबे के जे सिस्टम छै भरखरे लॉन्च भेल छै, लेकिन अभी फिलहाल कोई भी व्हाट्सएप से पैसा नहीं कमा रहल छै। लेकिन आबे वाला दिन में व्हाट्सएप भी मोनेटाइज होतै कि नहीं होतै ई कुछ कहि नहीं सकै छी। व्हाट्सएप कंपनी भी चाहे छै कि पब्लिक व्हाट्सएप यूज करे और यूज करके पैसा कमाए, जेना यूट्यूब पर कमाई छै, इंस्टाग्राम पर कमाई छै, फेसबुक पर कमाई छै। व्हाट्सएप पर कोन तरीका से चैनल बनाबे स्टेप बाय स्टेप अहाँ सबके गाइड करऽ जा रहल छी, ध्यान से देखबै। सबसे पहिले व्हाट्सएप पर क्लिक करबै। व्हाट्सएप पर अयला के बाद में साथी सब भैया देखियौ बहुत इंटरफेस चलि आयल छै। ऊपरी देख रहल छी अपडेट के एगो ऑप्शन छै, अपडेट पर एना के क्लिक करबै। अपडेट पर क्लिक केला के बाद में साथी सब देखियौ नीचा में बहुते व्हाट्सएप चैनल सब बनल छै। ई सब भी व्हाट्सएप चैनल सब बनल छै, आदमी सब चैनल बना लेने छै ऑलरेडी। अहाँ सब चैनल नहीं बनेने छी व्हाट्सएप पर तऽ जल्दी से जल्दी व्हाट्सएप पर भी चैनल बनाउ। देखियौ कते चैनल बनल छै और चैनल सब वेरीफाई भी भेल छै। अहूँ सब अपना चैनल बना के वेरीफाई कर लेबै और जब अहाँके चैनल ग्रो हो जेतै, ज़्यादा से ज़्यादा फैंस फॉलोवर अहाँके व्हाट्सएप चैनल पर चलि अतै, ताहिके बाद अहूँके व्हाट्सएप पर फ्यूचरमे बहुत पैसा कमाइ होतै। एहि लिखल छै चैनल और चैनल के बगल में एगो प्लस के आइकन देख रहल छै। एहि प्लस के आइकन पर एना के क्लिक करबै। दू गो ऑप्शन चलि आयल छै, create channel, find channel. Find channel पर क्लिक करबै तऽ कोनो चैनल के अहाँ सर्च कऽ के खोजऽ चाहै छी तऽ खोजि सकबै, लेकिन ओ नहि करऽके छै अखनी, अखनी अहाँके चैनल बनाबऽ के छै। तऽ चैनल बनाबऽ के है तऽ क्रिएट चैनल पर एना के क्लिक करबै। एहन एगो इंटरफेस खुजि के चलि एलै और ये कतहु नहि जाइके छै। एग्री एंड कंटिन्यू पर एना के क्लिक करबै। अइया आब चैनल के नाम लिखऽ पड़तै कि अहाँके चैनल पर कोन नाम राखऽ चाहै छी। एहि के चैनल नेम पर क्लिक करबै और अहाँ अपन चैनल के नाम लिख लेबै। हम अपना चैनल के नाम अइ शंकर जी जनकपुर राखि दै छियै। रखला के बाद में क्रिएट चैनल पर एना के क्लिक कर देबै तऽ प्रोसेस ले रहल छै। साथ ही सब क्रिएट चैनल पर क्लिक करते ही चैनल बनि गेल छै। ऊपरी देखियौ शंकर जी जनकपुर हमरा चैनल के नाम छै और एके फॉलोवर अभी जीरो छै, कैलाकि अखन भरखरे बनेबे के लिए। और नीचा में लिखल छै add description, share channel link, share to my status. साथ ही सब लिखल छै एड डिस्क्रिप्शन। एड डिस्क्रिप्शन पर क्लिक करबै तऽ अहाँके चैनल पर कुछ डिस्क्रिप्शन लगा देबै। डिस्क्रिप्शन में लिख देलियै 138 के fam on TikTok, I am YouTuber, TikToker and influencer. साथ ही सब अहाँ की छियै सोशल मीडिया पर ओहि के बारे में अहाँ कुछ डिस्क्रिप्शन पर लिख देबै और ये सेव चेंज पर क्लिक कर देबै तऽ अहाँके जे व्हाट्सएप के डिस्क्रिप्शन है ओ फिलअप भऽ जेतै। ओहि के बाद शेयर चैनल लिंक, साथ ही सब ई शेयर चैनल लिंक पर क्लिक करै छियै, व्हाट्सएप चैनल एहिसँ शेयर होतै, सोशल मीडिया सब पर एहिसँ शेयर करि सकै छी। Send link via WhatsApp, share to my status, copy link, share link. अपना व्हाट्सएप पर ज़्यादा ऑडियंस फॉलोअर्स बढ़ाबऽ चाहै छी तऽ व्हाट्सएप चैनलके एहिसँ जरूर शेयर कर लेब। प्रोफाइल फोटो भी सेट करि दै छियै और फाइनली हमर व्हाट्सएप चैनल पर प्रोफाइल फोटो भी सेट भऽ गेल छै। एहि तरीका से अहूँ सब व्हाट्सएप पर चैनल बना लेब ताकि फ्यूचर में आबे वाला दिन में पैसा कमाए के बहुत एगो बड़का अपॉर्चुनिटी छै। अंत में वीडियो के लाइक कर देबै, शेयर कर देबै और एगो प्यारा सा कमेंट जरूर कर देबै। धन्यवाद।